प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली, और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद। बजर खसुआ मुरी मचरा जहिया से बियाह भेल तहिया से जिंदगी नरक कऽ धऽ देलक। भरि टोला के मौगी सब गेलियै मेला देखला आ हमर जब बजर खसुआ जे टून के बड़ा मुरी मोचरा है जुअंठा, हा कहलियै कनी मेला देखाय आउ या तऽ कनी हमरा 200-300 रुपया दऽ दू, हम अपने चलि जायब देखला, लेकिन नहि, शौक में सुकराती दिया बारि के धऽ देलक। एक तऽ भरि दिन रहै छी काम धंधा में रहै छी, घरे में रहै छी ओझरायल पोझरायल, आ 12 बजे से कोनो मेलो ठेलो अभी तऽ कोनो कतौ नहि लऽ जाय। बड़ा कहै छी भूख लगलै, कहि एगो खाइ लेला कहि मंग। आइ कतऽ गेल छलियै? तैने अपने लेरहन माछी एतने बेटा के लेरहन बना देले जो कते माटि गोर लगेने अपना है। चिकन ठोपी अरे छी तोरा- ना अपना अरे जे कतऽ छै, लगेलियै एते? 3 गोले का तैयार रह जात, धिया पुता के छोड़ी आँय? बॉल में खेलाइ चले जाओ। खेल गेल छलियै तेना लेरहा लेती रे, भरि दे माटि लगा लेतै। भात नहीं खेलियै? यहाँ देलको खाइ ला खो खोप का। अरे तो हम ही दबु कार के तो खेबे रे, खा कार के नहीं खाला। ये गुटना के बाबू सुनू ना, कहलिए कि देखी ना उ गेलिए गाँव थी पड़ोसनिया सब सबे हमर जहे के सबे सहेली सब चलि गेली मेला देख। चलू ना घुमा देब कनी मेला। गई हम सुनरी पिया सुनरी या गामा लोग बनरा बनरी उ सखी बहिना से त गेले हेलीकॉप्टर पर घुरे ले, त तोरा शौक से अंदाज हो चाहे जरिया का जो। हाँ तो एकरा हमरा लागे जरल रही हाथ, हमरा लागे एकर कोती ने ढौए ना रही है जेबी में, आ दोसर तेसर आबुक ना दोस्त महीम तो ओकरा लगन चाय पिया वाला ढेवा रहे चौक में छोड़ा लगा का रहे चार छै, दिन से चाय लगे पीबै। कपड़ा बस्तर फटल छै से तो हमरा पैसे ने जे छोड़ा कपड़ा बस्तर देबे, आ तू नील टीनो पाल डाल के एकदम मेला देखे ले जेबे। बाप रे बाप, मेला देखन जदी त बे बतैया। बूढ़ भए गेला तब कते ते मेला बड़का देखे मेला ले लागल सुनता छौ। मालूम है? ये राम हिलो रहा है, ये कौन कौन ट्रेन वाला हिल रहा है, ये जीप वाला हिल रहा है, ये मारे बढ़िया बढ़िया हिल रहा है। हे छोड़ा कहते जे मेला देखे ले जेबे, बाबू कानते खीते एकटा बातो आ ई अरे बुढ़िया बेटा। गे बुढ़िया मौगी के कते मेला देखबाबे। है कटा मेला देख लिया बेसी ने बाजू कह दे छकन केना ने गेलियै? अरे बेटा, मेला देखे जेबी? देख छी बुझैती बुआ जेती ए जेबी मेला देखेला? जैती मेला। जेबी? जेती। ककरा संगे जेबी? ककरा संगे जेबी मेला देखेला? मैं संगा, मैं संगे जेबी त चल जो ना, ढुक जो ना, चल जो ना मेला देखेला। त जाती नहीं एकरे जी खा रहते बंगा ना रबा तब गए घर में आन्हर बाहर में आन्हर आ देहार पर खड़ा भेला बानर त से पैर नहीं करू हमरा ल। दोहर पर त तोही हाँ। खड़ा भेल तोही बानर छी। ते हम छी बानर। त के छै एकरा बानर? जी त महा बन रहे से कह दी छकिन त हमरा अगाड़ी हमरा बता दू मेला ल जाय कि नहीं ल जाय। मेला देखे के खोज जे छै से देह में जे लहर बारै छै आ लए के जेतौ ने रामलाल मेला देखै लए। आ यहाँ के जा चाय पिए के जरा या चुस्की लागल त छुछुंदरा जी का के ना छुछुंदर जी का चाय रंग ना हुलै के अबै छियै, हैं चाय पी अबै छियै। मेला देखै लए एते दिना कुमार में जे मेला देखली त छाँक नहि पुरलौ। हे कनिया, कथी के झगड़ा होइ छै तोरो के? हे कनिया है ने सुन कहै छियौ। कह। कथी के भैया झगड़ा हेतै? एकटा बात देखथिन ना कहिया से कहै छी कि कोनो मेला नहीं ल जाई देखवाला, आ एहि बेर कहली कनी मेला देखाय आउगा त नहीं केने जाई। विश्वकर्मा पूजा के मेला लागल बड़ी भयंकर। त छोड़ दियौ कनिया, एकरा छोड़ दियौ, चलो हमहूँ घुमा दै छियै मेला। अच्छा ठीक है, भैया जोरे जेबै, हिनका जोरे जेबै, लोक कथी कहथिन? हाँ, कथी जोरे कहबै? जेबै, कुछ नहि मुँहे कहतै। नोच लेतै। हिनका त लाल शराब धोखा पी गेल है। अगर दुलरी हम धोखा मलरी, पी लू। अगर दुलरी मलरी गए बोते दुलरी मलरी करे आ मौगी जी के नहीं नहीं ना होय है, हमरा सब के नहीं अबियो ना तते मौगी जी का करी। ओ सिया जोरे घूमे तब तबे घूमे है, भैंसुर जोरे नहीं घूमे है, हाँ, सब ठीक, जोरे नहीं घूमे है। ठीक ठीक जो ना घरे के लोग पैसा दे दे छै, घूमि नहीं आबि छौ। घरे के लोग ई पागल बना देतौ। से पागल के बना कहै? देतौ, ई पागल बना देतौ सब। आ देखै बेर में जे गेलै हिनका कनिया बात हम देखै ला। ओते सुनै छी हम, हमरा ओते दिमाग नहीं खराब करू। लड़की जाउ देखै ला जे गेलै कहली बड़ी नीक दीदी हीरोइन के लऽ जकाँ कऽ लड़की। जैथिन, हिनका घर हम किया नहीं, जेबै? तऽ हीरोइन में कम है। कम तऽ हीरोइन में नहि कम छै आ चालि चलन नहि देखै छी। चालि चलन कथी मेला के लिए देखाब ला आ तऽ कथी जवान खराब में भऽ जे गेलै? एना के हट हट एना एना के जे मेला देखली जवान में हटेल भी गे आब ने छाँक पुरै छौ। चूड़ी रे पहिरने बेटा, जूती आते पहिरने तऽ आब आते सब बेटा, चाही। आते आते तऽ बेटा रे गुलटन में। जा तऽ कथी कहियौ? हाँ की कहै छै छोड़ दे। बताइ। ये गुलटन के बाबू आब लास्ट बेर कहि रहल छी, जेबै या नहि जेबै? कतऽ ये मेला ये मेला देखै लए हम नहि जेबै ये, पैसा कौड़ी नहि छै ये जो ना। अरे बेटा जो तो ओहि कोठी के भपका के 2-4 किलो धान बेच के तेरे। कथी ले बेचतै? कथी ला मेला देखा बेचबै? कथी ले बेचतै? मेला देखे ला बेचबै। मेला देखे ला बड़ हाँ। शौक छौ ना। भरि साल करी कटली है आ नहीं पैसा पठा दे तू भरि साल धान कटली है तऽ बनि वाला धान हेतै ने हमार बनि वाला धान आ खेलही की हेतै जे खेलही आ कोन मे तो बेचे के छै। खा लेबह हाँ। आ कनिया बेचे के खा लेबह हिनका हम नहि कहै छी बीच में टक हाँ टक हम बोलऽ तब लागी। कहबै हमहूँ काटने छी धान हाँ धान कटने दीदी के दीदी के गेलखिन हँ मेला तऽ हम कहलियै कुछो मेला गेलै मुँहे पर से घुरि गेलै मुरही बादाम लेलकै चलि एलै तू तऽ भीतरी मेला ढुकबी तऽ जब मेला घूमे सिंगार तऽ पूरा घूमि के अतै ना सिंगार के दुकान में जे ढुकबी तऽ पैसा नहि रहतौ तऽ घरो वाला के बनकी लगा देबै तू से मौगी छी तोरा संग हम जे फरि बाप जे ना बेसी नहि अथी करू कहै छी कि हमरा लगी बकर बकर ए चक्कर चक्कर नहि बाप करू रे बाप एकदम भैंसुर के घुसा दै छी बीच में साहेब के झगड़ा नहि कहि के भैंसुर भेल लबरा तऽ लबरा बनबा चलाबै छै भैंसुर के पठा दै छै। लबरा बनबा चलाबै छै अगे ओकर हिस्सा फाट छै ने मगे हिस्सा फाट तऽ भैंसुर जी का रहतै देवर जी का छम छम करतै देवर जी के चल मेला घुमाबै छियौ भाना कहै छौ ते नीक कहै छौ। नीक कहना कोई एक रति संस्कार नाम के गए चीज मूर घूमी अंडी गए अरे बुआ एना कर धाने फाड़ि दही अपना बेच लेबो कुछो करो अब पेट में ई जोना भैया कर। किया बैंक जा कूद कूद के बीच में चलि आबै है बेंग आ तेंग करबी तऽ दांत मुंह के तोड़ि देबो अग्नियो हमर भैया बेंग छै गे तऽ किया आबै छै हमरा बीच में आ तोहर भैया देव रे उ। खौसा बेंग छौ से के चूड़ा मुरमुर दही खट्टा आ बोलू भैंसो आ भावा में होइया ठट्ठा हाँ, जनकपुर के हाँ। मौगी सबके खाली वएह साखी रहि गेल छौ साखी रहि गेल है। लुरि तऽ करनी तऽ छर छौ नहीं हिनका बड़कर नहीं है नहीं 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 ना करी मोगी जी का धान रोपे के लुरि छौ गे धान रोपे के लुरि छौ गे लुरि नहीं त बिना लुरा के 5 कट्ठा अपना अकेले अथी कलिए या हैं हमरा तू तंग छ जो चलि जाइत रह कतऽ चलि जेबै जतऽ मन जेतऽ ततऽ चलि जो केकरो घर के चोरनी छी चलि जेबै अपने मने मेला देखे भैया आत्मा जरैया भीतर जरैया नहीं अपना लोग के शौक देखना चाहिए ना। शौक है दोसर के शौक नहीं है हम कहिया गेलियै मेला बाप जनम लोग के देखने छी ना त ई तऽ रहे साँझ बिहान तकरा मेले रहे है घरे घरे जाकर चोटैत जा रहे है केकरो दालि मांगि के देखै खैलक लए केकरो जेतै। तरकारी मांगि के खैलक केकरो से बीड़ी मांगि के पी लेलक तोरा से खैनी आ मुंह में धऽ लेलक आ तोरा तऽ बड़ बाबू से निमन। नहि ने पिए छौ मांगि कऽ हाँ, हमर बाबू से केहन पीते से हमर बाबू एकरे जगह छुछुन मुँह देखना छै गे सुन्दर गे, बुआ। एकटा धोती पिन्हले जो चारि गाम बौआ आबै छै देखना छै तोरा बाप के। नहीं नहीं हिनके माय जी खाई दीप ले से गेल है सब खाइ ले मांगै ने मांगै ने खाइ ले हाँ अब नहि भूख लागै छौ मेला में खा दे हमर बेटा झिल्ली मुरही कचरी रसगुल्ला रसमलाई पेपर जे भी होते सब हाँ जो खुआइयो जो हाँ खियेबै छोड़ा के पहलवान बना दिए जो धान बेचबी बेची त जाही त जो तारे बेटा उल्टे ना जो तारे ते जाही त बेर बोला रे ला तो झोरा उठा के जाही ने बेर क्या बेच छी हम सब बेच देबै मेला देखेबै एको रति मन लत नहि भेल यऽ दुइटा धिया पुता के मैच चल अरे बुआ 2000 रुपया बैग में यहाँ के घुरकी देखबो कनिया दे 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 घुरकी। आ दौ जाइ छै मेला देखला दे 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 नहीं जतऽ दे, केओ दे, ने दे। कहबी हम एहन का दागबो ना एहन का दागबो बाबू याद एतौ दबुक ना तनक दऊ त एकरा हम छोड़ दै छी हम कहाँ ना आ फेर कहते हमरा जाइ ले लाबी ले तऽ हम जेबो नहीं नहीं कहे क्या घुरि कऽ। जाय गाय के दूध नहीं खाते भैया। खाना थार बर्दाश्त करबे एबरी दाबि जे अगर ई गेलै भाग के छोड़ा लए कऽ एकरा छोड़ि दै के छै आ हमरा जेहने भोरिया हेतै तेहने कए दिअ तकरे लऽ कऽ गुजर बसर काटबै करूक ना एकरा करी से तंग छी हम। दोसर बियाह कह के देखबुक ना तोरा कहलियै मात बाप घर के बेटी ई हमरा नहि हिप्पी वाली माँ उठ नहीं समझो कर देबो कर देबो जबरिया नहीं कते भाग जतै तोरा मात बार घर के बेटी कहने रहियै नहि आने रह एही दुआरे वएह नंगटिनी दुआरे रह हम कहली बड़ सुधा है बड़ नीक है बड़ बढ़िया है ओहि दुआरे हम अपन करनी है ने करनी ना धरनी ना ममता कुल करनी अपना करनी ने तबे हमरे पर दोष खींचिए तू तब भाई धाने बेचबो तऽ फलने बेचबो तऽ हां गहूँमे बेचबै बेचबो, बेचबै दालिए बेचबै हमरा मेला देखला केला दे ढुआ घर से के दे छुटा कर दे सब ला बड़ा। ढेवा हमरा लुटलुटी छुची राम लाई हिलल आयल छै माछ के हाँ। कुआं आयल छै हमरा नैरा जे गेल रहियै हमर माय देने रहे ने 500 रुपया अहाँके मेला देखला गोर लागलियै तऽ देतै ने गोर लागली तऽ देतै पहिने ना मंगनिये मे दए देलकौ हैं? जेबी मे के दए देलकौ हिनकर मातार के गोर दिलक सेवा लगाय करै छियै। देलकौ हैं तऽ हिनकर मातार कहाँ दियै हमरा गोर हमर लगाय माय तर तोरा किया देतौ से नैरा गेलै बूढ़ो में गेलै नैरा घूमला चकेठबी गए चकेठबी बजर खसो तोरा बजर खसतो तोरा घर में अहाँ चल कनिया रे मना बेटा, केला कर जा जो अच्छा चल ले ले, ले। एकरा आने के काम नहीं जैसे तोरा हम कह दिलियो नहीं तो तोरा से हम भीन भए जेबो तू ही कहली जे लाबे ले जाइले तऽ हम लाबे गेलियै जो अच्छा चल ले बोल कनिया बेरा हम पढ़ लिखे का तोरा कहै छै ना ओही दुआरे कहै छै बड़का घर छोटका घर बेटी बड़का घर छलू मुँह अदना बचा। चाउर जकाँ उद बुद भेल ले तू अच्छा, हमर ना, ना, माय छलू खरिया देने हम खरियो लऽ कऽ अजो लए कऽ जो जो अजो चल अही के बेच लेबै अरे, मेला घुरि कऽ ना घुमबै। आगे, घुरि मुड़ी कऽ ना बच्चा, आगे। बच्चा खसुआ। ई दुनू दहेजुआ रह देबू तोरा घोर कना या घुरि लऽ कऽ के जब उहे के लऽ के। जो चकेठ बी भाना चलि गेलै छोड़ दे हमरा जे छै चल बा घुरा गेल रो नहीं जेबे घुरबै बोर जेतै, फेर एकरा बड़का मोमो बोर जे लगै छै नहीं जेबे हम घुरबै बड़का मेला लगे बोर जेतै जोइन हम नहीं जेबे घुरबै हम सार नहीं के जेबै। मारबो कि ने जेबी कि ने हम नहीं जेबे घुरबै ला प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और वास्तव में दर्शक बिन अपने जे वीडियो देखलियै जे मेला देखा के लेल कनिया करै छै झमेला तऽ कहल जाइ छै पति और पत्नी दुनू गोटा एकटा धागामे गूँथल मोतीके तरह माला बनल रहै छै एकटा जे रिलेशन जे होइ छै एकटा धागाके एकोटा मतलब धागामे से मोती अगर धागा टूटल तऽ मोती पूरा बिखरि कऽ पूरा छहोछित भऽ जाइ छै तेनाही छोट छोट बातके लऽ कऽ दू जनामे मतभेद नहि होबाक चाही रिश्तामे छनबनमे नहि होबाक चाही पतिके भी अपन पत्नीके बात बुझबाक चाही आओर पत्नीके भी अपन पतिके सुख दुखमे साथ देबाक चाही हँ हमेशा तऽ एकटा लेडीज सब खास कऽ कहल जाइ छै जे घरके काम धन्धामे ओझरायल रहै छै लेकिन कुछ पल ओकरो खुशीके पल अबै छै जब कोनो गाँव घरमे मेला लगै छै तऽ ओकरो मन होइत रहै छै कि कनि घूमी कनि माइंड फ्रेश करी आओर जब तखनमे ओकरा जे ओ चीज सबके जे चाहना सब पूरा नहि होइ छै तखन विचलित भऽ जाइ छै झगड़ा भऽ जाइ छै तऽ ताहि दुआरे सब गोटा मिलके रही घर परिवारमे आओर काम धन्धा करी साथ साथ मनोरञ्जन भी कामके साथ साथ मनोरञ्जन भी उतना ही जरूरी छै तऽ ताहि दुआरे मिलकऽ मेला देखऽ जाउ लेकिन एना कऽ झगड़ा कऽ कऽ नहि जाउ हस् धन्यवाद बिहार पंचायत चुनाव 2021 के उम्मीदवार अपन अपन क्षेत्र में हमरा से प्रचार प्रसार करावी और अपन जीत सुनिश्चित करी। संपर्क नंबर 95 70 10 32 54।